रे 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 सुनील, जहिया से तू विदेश से एली ग, सब कुछ ठीक हो ने? आ कहलिए कतऽ गेल छली ग? रे की कहियो, जहिया से जे घर बनबऽ लगलियौ ने, ओही में ओझरायल रहै छियौ। ए, अस्पताल गेल छलियै या। अस्पताल चेक करबै लए। तू नहि गेलही? है, जकरा बीमारी हेतै से अस्पताल जेतै कि हम केला जाउ? रे चलितर रे, तेहन बात नहि छै। तू हमरे जरे रोजगारी में तऽ गेल रही विदेश, भऽ सकैया तोरा बुते कोनो जोखिमपूर्ण व्यवहार भेल होई। एच I V के टेस्ट करा ले। कहूँ एच I V नहि निकललै तऽ अति उत्तम, आ कहूँ जे निकलियो गेलै तऽ ओकर समयेमे उपचार भऽ जेतै ने। बात बुझलै कि नहि? आय, तेहन बात है रौ? रे, नीक जकाँ सोच, आ अपना घर परिवार के सुरक्षा के लागि सेहो एच I V के टेस्ट करनाइ बहुत जरूरी छै। हे हे यार, हे तो हमरा बहुत नीक समय में आँखि खोलि देला। हे, हम आइए जाइ छी, अपनो जांच करेबै आ कनिया के सेहो। मगर एकर जांच होइ है कतऽ? एचआईवी के जांच आ उपचार सेवा देश के हरेक सरकारी अस्पताल में निशुल्क है। एचआईवी होय वाला जोखिमपूर्ण व्यवहार करऽ वाला व्यक्ति सबके जांच करौनाइ जरूरी है।